जाइ छियै शनिचरी कनिया एतऽ कहलकै छल कि काकी ये एहन दिन एहन राति आयब हमरा घरे तऽ जाइ छियै ओकरेसँ भेँट मुलाकात करबै किएकि ओकरो डाइन बनैके छै ने कहलकै काकी कि हमरो हाका हाकी डाइन बना दिअ तऽ कहलियै ठीक छै डाइन बनबही ने तऽ तू हमरा घर अङ्गना अइहे तऽ कहलकै नहि हम अहाँके अङ्गना घर नहि जायब हमर ससुर हमरा बजत ताहि दुआरे जाइ छी ओकरे अङ्गना घण्टी बुढ़बाके अङ्गना आ ओतेक पर ओकरा अङ्गना जा जा कऽ आ ढाइ अक्षरके जे मन्त्र छै डाइनके से ओकरा सिखा देबै कनिआँके आ जहिना हम हाका हाकी डाइन छियै तहिना ओकरो पुतोहुके हाका हाकी डाइन बना देबै आ जब हाका हाकी डाइन बनि जेतै तऽ जे जे हम कहबै से से करतै हम रहबै गुरु आ ओ हमर रहतै शिष्या काकी कहने छलखिन कि जे अयबै अखन तक नहि एलखिन हन कतेक बेर भऽ गेल काकी दुआरे हम हाल हाल कऽ सब काम अगुआ लेली कियाकि काकी आबै छथिन तऽ बतिया लगै छी हुनकरासँ ताहि दुआरे अखन तक झाड़ुए लगबै छह हैं की भेल लोग भोरे उठै छै अङ्गनामे झाड़ू बहारू देलक बर्तन बासन केलक हैं आ कहलियै भऽ गेल छै सब काम अच्छा एम्हर आब एकटा बात हमरा कह की लोक गाममे अगर ककरो या कहै छै आ कि ई नीक छै तऽ नीक बुझै छै लोकके अधला कहै छै तऽ अधला बुझै छै आँय आ जकरा लोक अधलहे कहतै जे ई आदमी खराब छै ई आदमी लग ई गुण छै अवगुण छै तऽ ओकरासँ कनि बचि कऽ ने ई लोक कहऽ की चाहै छथिन से हमरा चुपचाप कह ई की कहऽ चाहै छथिन की नहि कहऽ चाहै छियै ओहि कुबरी बुढ़िया दिया कहै छियै हैं की भेलै कुबरी बुढ़िया के की कऽ देलकै कुबरी बुढ़िया के कर गाय के अथी घी के घैला हरा देलकै देख तोरा देखै छियै ओकरा संगे बड़ा मेल पाँच हैं एक दिन और देखने छलियै अङ्गनामे बैसल छलह हैं आ ओकर जे है से माथमे का ढील निकालै छलह का ओ लोक नहि छियै ओहि समाजके आदमी नहि छियै ई जे कहै छथिन आ हमरा पर मने आबै छथिन चिचियाइ लए लोक लोके लग जाइ छै कि भूत प्रेत लग जाइ छै आँय साउस में छियै आबै छै एकरा हाँ घर में घुसा लह घर में घुसा लह ओहिना नाच करबै। संपत्ति लिख दा जो ना- साउस बना ल साउस हाँ बना नहि। तोहर साउस हेतै तऽ हमर बहू भऽ गेलै आँय लाज काल्हि भऽ कऽ नहि कहिया लाज नहि सैनुरो होइ। धऽ दह लाज नहि होइ छै लाज नहि होइ उल्टा पुल्टा नहि बात करथिन सेहो कहि देलियनि हम हे हक्कल डाइन छै बुझल ना हक्कल डाइन छै सौंसे गाम में लोग एकेटा बात कहै छै डाइन छै तऽ ओ अपना घरमे छै हमरा घरमे नहि छै जब हमरा नहि किछु बिगाड़लक तऽ हम ओकरासँ कथी लए दुश्मनी लौ कथी लए लौ आ हिनकरा नहि नीक लागै छै है तऽ कन्या मोबाइल केने हमहूँ नहि बुझै छलियै जे एते हकल डाइन छै बुझला ना डाइन छै। हम कहै कन्या छियै ओकरा- ये कन्या हँ काकी या लाउ पीढ़ी लाउ बैसै छी हे ने नाम छै दलानी में से। लाउ कतऽ एलखिन आँय कतऽ कतऽ एलखिन जतऽ छियै तते एलियै हन नहि। कतऽ एबै काकी बैठ ए कथी लए सुना ना कनिया अरे ब्लॉक पर चलऽ के छै जल्दी ताला मारऽ ना ब्लॉक पर चलऽ के छै ओ पेंसिल वाला में जे छै ना तोरा नोबनी में नाम देलिया बाबू हिनकर नमनी में नाम जरबाबै के छनि जाथिन आ लबर लबर नहि करथिन कोइ जगना घर आबै छनि तऽ एक से दिन कहै छी किछु जे हेल बैठ जाउ काकी लाउ बैठै छी कनिया की कहै छी चले चले तऽ हालत खराब भऽ जाइ है बूढ़ के शरीर है अरे बा कहीं हमरो पुतोह तऽ नहि सीखै छै हमरा तऽ तकर डर होइए एँ एहन एहन मौगी जतऽ बैसै छै ने तऽ ओ अपन टीम बनबऽके लेल दोसरो मौगीके बहकाबैत रहै छै कनिया आइया काकी आइया चाय छोड़ू ना चाय के अभी टेंशन नहीं छै अभी कोन जे बात के काज टेंशन छनि आँय कोन काज कोनो काज छै इनका मतलब आँय ऐ तऽ हम एहि घरके गार्जियन छियै तऽ हमरा मतलब नहि रहतै हमरा यहाँ से नहीं काज हमरा कनिया से काज है अहाँ जाउ एतऽ से बुझलियै लिअ काकी हिनका लए कखन से नहि हम बना कऽ रखने छलियनि ई सब के कोन पीतली जरूरी हो। छै कन चाय बनबै नहि, हम नहि पियब। आ जाथिन आँय? दलान पर जाकऽ बैठल रहथिन तऽ छोड़ि दिहे ब्लॉक वाला काज जाथिन ई कहि आइ जे ब्लॉक वाला काज नहि हेतै तऽ ई देतऽ काज तोरा हँ ई कुबरी काकी तोरा काज हमरा देतऽ गुस्सा लहरेथिन तऽ देखै छथिन गरमे चाय मुँह में के झोंकि देबनि नहि तऽ किया चलि जाथिन एहिठाम पहिने एहन नहि छल आब एहन भऽ गेल हँ गरज ल केना करे है मुँह पोता केना करे है आँय? कथी ला तोरा बघाइ हमरा पोता देख के बा- केना झड़की ए, पकड़े तोरा है? किछु केलियै हँ, तोरा तो किछु हमर केलियै नाम किया लै छले ए, हमर नाम लै वाला ए, के तो हमर चर्चा लै वाला के आँय? बंग है हमरे अंगना में बैसल छै हमरे बंग है तो कभी पोता तोरा के। अंगना के तोरा घर के खा गेलो की बिलटा देलो तोरा घर के निकाल लखी निकाल लखी बाजार खसुआ कही हाँ तोरा तऽ बाद में देखबो बाद में नहीं भगला की हम की कहियन काकी गाँव के जे चैया डाही बेटवा डाही रारी छुच्छी सब जे छै ने बहु पोता पोती सब हमरा ससुर के सन कैने रहै छै कनिया हमरा तऽ आबे के मन नहि करै है हम तऽ कहै छी कि अपन जे डिहबार स्थान है जतऽ पर हम देवी देवता के पूजै छियै तते पर आके डाइन सीख लीती तऽ नीक रहितै अगना घर देखै छियै ओनाहिते गाँव घरके लोक सब गुद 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 करैत रहै कि कुबरी बुढ़िया डाइन छै कुबरी बुढ़िया डाइन छै काकी हम अपना अङ्गनामे बोलबै छियनि तब तऽ एते चर्चा छै गाँवमे आ ओहिठाम जे चलि जेबै डिहबार स्थानमे हाँ। तब तऽ जखनी हिनकर आ हमरा देखतै तऽ आओर बुझाइए पोस्टर लोक छापि देतै से बात तऽ ठीके कहै छी कनिया आँय? देखियौ आधा मंत्र से कुछ मंत्र जे हम अहाँके सिखा देने छी हँ, से तऽ बुझलियै सिखा देने छी। चारि आना अहाँके सिखा देने छी मंत्र आठ आना जे सिखेबै ने हाँ। तऽ ओहिके लेल अहाँके बलि दै पड़त बोलि दै पड़तै हँ कथी की बिचला खुट्टा के बलि दै पड़त बिचला खम्हा अहाँ देबै तकर बाद आठ आना अहाँके सिखायब काकी तऽ देखी इहो बीचेमे छै इहो खुटा बीचेमे छै ओहो बीचेमे छै एहि सबमे से कोन दी ई पड़तै गे ई खम्हा नहि बिचला खम्हा के मतलब नहि बुझलिही नहि गे या तऽ सैं के बलि दही चाहे बेटा के बलि दही दिए के दिए चाहे बेटी के बलि दही घर में से कोनो सदस्य के तू बलि देबही तब जाके तू हाक हाकी डाइन बनबी देखै छियै हम एनाहिते डाइन बनल छियै अपना सैं के मारि के खेने छियै तकर बाद हमर मंत्र सिद्ध भेल है तब ने जे कहै छियै से भऽ जाइ छै आ जकरा पेश दै छै तकरा धऽ लै छै हूँ काकी हमरा तऽ एगो सैयो छै बेटा छैहे ने एगो बेटी छै लेकिन हमरा बसक बात नहि हेत मारल ओकरा तऽ नहि देबही तऽ सोचि ले चारि आना मंत्र सिखा देने छियौ फेर बादमे तोहर मंत्र सिद्ध नहि हेतौ पूरा नहि हेतौ तऽ गुण घिच्ची भऽ जेबै फेर कहीं केने रह पागल भऽ जेबै गुण घीच के मरबै काकी एना करू ने दोसर केकरो मारि देबै तऽ नहि हेतै दोसर ककरो न पहिले अपना घरके बैल दै पड़े तकर बाद ककरो बैल लै पड़े है बुझलिही कुछ पाबे के लेल कुछ खोबे पड़े है तऽ इहे बात हम तोरा कहै लए आयल छलियौ ई तऽ असमंज में हम पड़ि गेलियै काकी असमंज में नहि हम तऽ कहै छियौ बेटीके बैल दऽ दही बेटी तऽ फेर जन्मा लेबै बेटा रहितो तऽ अति उत्तम लेकिन बेटी छौ ओकरा बैल दऽ दही ठीके कहली काकी ओहोमे बेटी टाटी छी बियाह शादीमे एक बेर रुपैए लगतै कोई बात नहि कोई बात नहि हम बेटिएके मारि कऽ डाइन सीख लेबै सिखबही ने हँ तऽ सेहे बात याद रखिहे परसू खुना जे छै अमावस के राति छै पूर्णिमा के दिन छै अच्छा काला साड़ी पहिर लिहे भरि आँख काजर कऽ लिहे भरि मांग सेनुर कऽ लिहे आ ओते बीच चौराहा पर चरबटिया पर एकटा कुम्हर लऽ लिहे कुम्हर के काटि कऽ ओहिमे सेनुर लगा कऽ आ बढ़िआँ से साड़ी खोलि कऽ आ साया ब्लाउज में नंगटे नाचे पड़तौ हमहूँ रहबे तूहूँ रहबिहे दुनू गोटवा जे है बीच चौराहा पर नचबै कोई बात नहीं काकी सब चीज हम हैया कर लेबै। देखी नाम लेलियै आ चलि एलै कुछो नहीं भेलै कतऽ रही छलियै उम्हर खेले गेल छलियै की भेल से नहि जो दागे कतऽ रहै छी तू कतऽ रहै छै आँय भरि दिन बौआ कतऽ रहै चिचियाइत छी? रहै छै सबके संगे संगे साथे जरे खेलत रहै छी बुझिए भरि दिन ई बौआ एते चिचियाइते रहै छै की करबै बड़ चिकन है बड़ चिकन है बुढ़िया मुँह कैला नोचै छै हमरा तऽ दुलार देखही। करै छै दुलार करै छै दुलार करै छै गे प्यार करै छै दादी लगबौ ने आँय दादी पोती के दुलारे कऽ लेलकै तऽ की भऽ गेलै जा आँय? बुढ़िया एते दिन से हमरा प्यार दुलार नहि करै छलै आइ प्यार दुलार करै छै जा खा गे ठीक छै काकी इहे ठीक छौ अभी नया खून छै बच्चा छै तुरंत देवी देवता खुश भऽ जेतौ ठीक छै ओहि लए टेंशन अहाँ नहि लिअ तऽ से ठीक ने? हम कहि देलियौ कहि के जाइ छियौ हमर बात पर ध्यान पूरा रखने रहिए ठीक। परसुए तरसु छै अमावस्या राति ठीक छै पूरा मंत्र सिद्ध करे के ठीक छै चलै छी ठीक छै, चल। चलै छी कनिया चलै छी ठीके काकी कहलखिन कोई बात नहि बेटी तऽ फेरो जन्मा लेबै इहे छौड़ीके मारि कऽ आओर हक्कल डाइन हम सीखब केहन जमाना आबि गेलै बेटाके मारिके पोताके मारिके घरवलाके मारिके लोक सब डांस सीखे है बता बता छी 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 घंटी काका कतऽ चलल ठीक छै ने हँ हँ ठीक छै बौआ हँ तू ठीक छै ने हम तऽ फर्स्ट क्लास छै घंटी काका बढ़िया छियै कतऽ जाइ छला कतौ नहि तोरे से हमरा मिले के छल अब इम्हर आब ने गाड़ी घोड़ा चले है कहीं धक्का लागि जेतौ हमरासँ हँ तऽ गाम पर अबिता ने नहि भेटल गेल छलियै बथानी पर बथानी पर नहि छलह तऽ हम कहलियै कहीं काका रस्ते पेरामे भेट जेतै कहीं चौक चौराहा पर। हाँ हाँ, हम घरमे मन नहि लगैया तऽ चौक चौराहा दिस चलि हाँ गेलहुँ। हाँ, ताहि दुआरे काका एगो बात हमरा बताबेके सुनलियै हम तो बहुत रंग के बात तोरा की घर के बारे में। हमरा घर के? हाँ। कथी रौ? गुस्से भक नहि ने? नहीं नहीं, गुस्सेबो कथी? हाँ से आब पहिले तू हम हमरा पूछ लेलियै। कोनो भलाइए वाला बात कहबे तऽ एहिमे जे छै से हम गुस्सेबो किया कह। नहि से हम ई बात कहै छियै, बहुत बात है बहुत बड़का। तोर जे पुतौआ छ ने, हाँ। पुतौआ हाँ, हाँ। बड़की हाँ। डांस सीख रहल हन। हमर पुतौ? एकदम सही बात, पूरा गांव में गुदगुद चल रहल हन। हमर पुतौ? हाँ, केकरा से तो पता छ? अरे हमरा पुतौ दिया कहै छै? हाँ, अहें के पुतौ दिया कहै छी। केकरा से डांस सीखे से मालूम छ? ककरा से? कुबरी काकी नहीं छ? हाँ। जे अपना साँ के मार के डांस सीखने है। हाँ। तेकरे से। तऽ तोहू बेच कर रही है बुझली ना, तोहू हमरा पुतोह लग जबही ना तऽ मचोड़ि कऽ खा जेतौ। हे भगवान, बुझल छल, बुझल छल, हट। तू हमर बात के विश्वास नहीं करबह। खच्चर कहीं के नहीं तऽ नहि जनम कऽ ठाढ़ भेला हैं, आ हमरा पुतोह दिया कहैया जे डाइन छ, डाइन सीखै छ। है तों सिखबै लए गेल छलही, तों सिखबै लए गेल छलही। हे भगवान, की कहिए की कहिए, की कहिए। अच्छा कतऽ? खैर, हमरा बात के विश्वास नहीं कर, बुझल ना? है, ककरो बात विश्वास नहीं करबै तोरे कथी। जाहि दिन घर में हादसा भऽ जेतै ना ताहि दिन कहिए कि मनसुखा की कहने छलै। है, कथी के हादसा हेतै? कथी के देखा, हादसा हेबे हेतै? करता, आँय? हेबे करता। अरे डांस ई तंत्र मंत्र आ ई जे गुण बाण सीखे के लिए ना इंसान के कुछ भी करे पे उतावल भऽ जाइ छै, बुझलक? ओकर दिमाग में जे घुसि जाइ छै ने ई चीज। रे छौड़ा रे, बड़ तो बजला, चुपचाप रह बुझले। बेसी जे बजला ना तऽ हमर लाठी उठि जेतौ तऽ ई नहि बुझबो जे धिया पुता छै के छै। अच्छा, केकर लाठी कब उठतै ना ओ समये बतेतै। हमरा अरे, बात हे, पे विश्वास नहि छै। हमरा एकटा चीज बता। हाँ, ओ कुबरी दिया जे कहली, हम्म। हाँ, अब हमरा अंगना से मेल जोल छै, हमरा पुतोह संगे अबै छै, बात विचार करै छै, तऽ एकर मतलब डाइन भऽ गेलै? नहि डाइन भऽ गेलै हमर पुतोह? से तऽ वक्त बतेता, नहि करा विश्वास, नहि करा। आइ जे कहि देला बौआ, कहि देला, आन दिन हमरा भेटिया तऽ किछु नहि कहिया, बुझली ना? तोरा हाँ। अपने आप नजर आबि ए, जेतौ, जो हम ना, किछु नहि जो कहब। ना। देखी हक कहि हक नहि विश्वास करा ना। हे, जो ना। हाँ, जाइ जेबे छी। करै छियै, जेबे करै छियै। ये कनिया, अहें अंगना जाइ छली? कथी लए? नाव तऽ दै लए। हम व्रत केने छलियै बुझलियै, तऽ सबसे गाँवमे बेटाके खोजलियै, धिया पुता सबके कोइ नहि भेटलै। तऽ अहाँके तऽ एकटा बेटा है, एकटा बेटा तऽ दुनियासँ चलि गेल, तऽ सोचलियै अहाँके बेटा हमरा घर आके अगर खा लेतै, भोजन कऽ लेतै तऽ पैत रखा जेतै, हमर व्रत सफल भऽ जेतै। एक तऽ हमरा भगवान दुख देलक, घर वाला लए गेल, हैं, मरि गेल। हाँ। आ दुईटा बेटा रह, एकटा बेटा के तू हमरा नोत देले तऽ हमरा बेटा के खा ले चाट ले हमरा देखी, बेटा के। देखी। आब एकटा बेटा आँय? बचले तऽ कहै बेटा छी, के भोज रहो खाय ले। बीमारी तऽ मरि गेलो, तब तू हमरा फसबै तू छी जे खा ले हमरा हाँ बेटा गे, के, तू हम खा ले। खेलियौ। आब एकटा बेटा के फेर पठाब तोरा अंगना में भोज खाय ले, देखी, नोत दे देखी, ले। देखी। एहन बात नहि बोल। केकरो सिया तोरे बेटा कुछो से मरते ने तऽ कहिया हमही खा गेलै, कुबरिये बुढ़िया खा गेलै। तोरे नहि? दुख देला, हम डिरियाइ छी आ बौआइ छी हम। डिरियाइ छी भला युग के जमाने नहि नहि जेतै तोरा अंगना हमर बेटा कहलियै कि भोज बेटा खाय खा ले तऽ कनि भोजन कऽ लेतै तऽ पैत राखि देतै, हमर पैत व्रत राखि सफल भऽ देतै। जेतै। एकटा बेटा से के धऽ चाटली। हाँ, हाँ। कहली, नोत सबके देतौ सिया तोरे बेटा के अंगना। एकटा टोला मोहल्ला में जकर सिया बेटा बने सबके हमही खेने जाइ छी, हमही चिबेने जाइ छी। जे कहली पठा सबके दै। खेने जाइ आ छी। पठा आइ हम डाइन छी, हम जोगिन छी, हाँ, गे। डाइन छी डाइन तू, छियै। हाँ, कल डाइन तू अपने छी। डाइन छै, तू अपने सिया के मारि के हाँ। डाइन तू सिखल छह धोचिया, तू हमरा तू कहै छी, आब गे। तऽ हमरा एकटा बेटा छै, जब पठबै छी ने हाँ। मुँह घोरि के या अरे गु घोरि के पिएबौ। गै डाइन छी तू, सौंसे गाम घिना हाँ, हाँ, हम डाइन छियै, हैं? गाँव घिनायल है। मुँह घोरि के पिएबी हाँ, हाँ, हमरा। हम तोरा पियतौ चौआ सही बात, हमरा पियाइए। तू देख के लही। बुह पोता पोती सैया सबके डाई बेटवा तू डाई दुख हमरा देली पिएतै। भरि गाम हैं? लोकके, हमरा दुख देला। हाँ, हाँ, दुख देलियै सबके। हैं? हमर सिया मरलै तऽ हमरा कहलकै कि डाइन भऽ गेलै, सिया के मारि के डाइन सिखल। तऽ तोरो सिया तऽ मरल हौ, तोरो बेटा तऽ मरल हौ, तऽ तूहू सिया बेटा के मारि के डाइन सिखल छह। तूहू है कहा कि डाइन छह, आ तू हमरा कहै छह घर डाइन? वाला के तऽ बुझलियै दुख बेमारी रहे, भगवान लागल। हाँ। हमरा बेटा के तू खुद खेलही चाटली। हाँ। हमर बेटा नहि हमरा रहे से मरै बच वाला। के रहे तऽ तोरो कांचे चबा जेबो। एकटा तोरा बेटा छौ ना, अपना खानदान मे एकटा चला बेटा के छौ ना, ओहो बेटा के खा जेबो तू, देख मचोरि के राखि देबो हमरा तू बेटा के। हाँ, नहि तऽ अपना की? से बेटा के जो ना हम तऽ खइहे। खेलही छियै, से के खाइए गेलै, लेकिन आ तोरा बेटा से बेटा के रे, खेबो। एकटा चाटि लिह हाँ चाटि लेबै सबके खेबै खा लिह बाप रे बाप दथिया से हमरा उड़बा उड़े नहीं है खुट्टा कुबरी बुढ़िया गाड़ डाइन कर छै रहिया। हाँ किया ने रहब एखने भेल आबो भगवान के भक्ति कर अखने चचरी पर जाबे या अखने हम मरबै हैं? कते के खा के मरबै अखने मरबै कौआ के जी खेने छै कौआ के जी अखने अमर मरबै हाँ। पीना या, अमर हाँ। मरबो न करै छै ए के से ते झुल झुल पाकि गेल आ तैयो न मरै छै हम मारे वाला छियै गे धोती गुण हम से छै, हड्डी हम मारे बान्हब। वाला छियै किया ने बान्हब किया ने बान्हक जब सब डाइने कहै सबके छी चाटना छी तऽ रहबी न। जोगिने कहै छी ओझे कहै छी सब कहै छी तऽ हम सब छियै डाइन छियै जोगिन छियै बरगुन्नी छियै तोरा तऽ कौआ हम्म। काला पर चढ़ के चौवाट के जाहि दिन गू घारि के पियत ताहि दिन पता लग गे धोची हमरा हमरा की तू दुख कथी अथी करै छै कत्ता ओनी डरे भागै छै डर चलै छला नी रास्ता तोरा काटि के की चलै करै छै छै? रास्ता काटि के चलै छै हाँ। हैं रास्ता काटि कऽ चल रास्ता काटि कऽ तू जखनी आगे आगे करै छै करै छै कि जाइ छलै तोरे घर लेकिन रास्ते में तो हमर जतरा खराब तोरा कऽ देला अपने तब हम नहि रहब बेटा रहल छौ पोती रहल छौ चाटि लिह हाँ जाइ छियै बेतर में का कलेजा में का धए लिह हाँ जाइ छियै खेबै जो ने तोरे खइहऽ। चाबेबो तोरे हम जा देबो तोरे तोरा सिया बेटा के बेटा। चाबेबो तू भोज खाइ धसिया ला। कहीं जाइ छियै कन खेतमे देखने छलियै खेसारीके साग कहै छै तोड़ि के खाय लेल बाप रे बाप एते नीक लागतै कतरा बना के खेबै घर लऽ जेबै कहाँ छै चिनमुनिया हम जाइ छियै खेसारीके साग तोड़े खेसारी के साग तोरे हमरा ओ ओकर साग जे छै ने हाँ ओ कतरा जे बना के खाय छै नून तेल मिरचाइ धऽ कऽ तऽ ओ हमरा अच्छा लागैत रहै छै ओहि दुआरे जाइ छै खा ले खा ले अब ज्यादा दिन तक साग तू नहीं खा पेबही जानली ने कहै के मतलब की भेलै कहे के मतलब तू अब धरती पर अभी नहीं तो साग खेबही कोना तऽ धरती पर नहि छै तऽ कहाँ छै आसमान मे छियै अभी न छी आई के बाद अब नहीं रहबही कतऽ चलि ई जेबै धरती पे ई दुनिया में नहीं रहबही तू पागल आर भऽ गेल हँ दुनिया मे हम दुनिया सही- देखै लए आयल छै तऽ दुनिया मे ने केना रहबै हैं हम सही बात कहै छियै दुनिया तऽ बादमे देखबै पहिले हमर बात सुन तोहर माय न कुबरी काकी से डांस सीखे हो आ सोचे हो कि तोरा मार के आ डांस हक्कल डांस बनबै दिमाग आर खराब भऽ गेलै तोरा हैं आँय? डाइन सीखै छै कन की ओ बुढ़िया डाइन छै से हाँ ओ बुढ़िया तऽ डाइन हेबे है साथ में तोरो माय सीख रहलो हन आ मतलब ओकरा से बोलै छै भूकै छै तऽ ओ डाइन भऽ जेतै सीख लेतै आगे भरि गाँव में तो है कन जनाना ओकरा सबसे कहाँ लगाव है बुढ़िया के तोरे माय से एते लगाव किया घनिष्ठा दोस्ती जे हो हाँ तऽ की भऽ गेलै तऽ लोक के बच्चा लोके से ने बात करै छै कि जे तऽ और गाँव में लोग सब जानवर छै की तऽ जकरा से दोस्ती नहि छै तोरे माय से लगाव किया छौ जानवर लेखा ना नहीं कर छै दोस्ती हम ओमा तऽ मनुष्य के बच्चा छै तऽ मनुष्य से ना दोस्ती करतै ये सुन कहै छै ने सुन की करबला पर कर छै हमरा लग कुछ नहीं दोस्ती वोस्ती कुछ नहीं तोहर माय कहने हो तऽ हम तऽ डांस सीखे के रहबै चाहे हमरा केकरो बैल दिया आ घरमे केकरा देतै तू ही एगो बच्चा छहिन आ ओ बच्चेके दऽ के बैल दऽ के आ ओ डांस सीखतै तऽ पहिले ही कहि देलहुँ सतर्क कऽ देलियौ सतर्क में रहिया माय से बेटी सब सीखत है त डाना तू सीखत हबे तोर खानदान सीखत त चल जहिया से हमरा लग नहीं हमर बात के विश्वास करते पछतेबै एक रति बाढ़ बन नहि जाउ हैं सरसों देखत पाकल 10 टा के उखाड़ि कऽ घंटी बौआ हँ गोर लगै छी खौ निके रहू कतऽ गेल रहियै कतऽ गेल छलहुँ हँ बाध बन गेल छलहुँ हँ की आओर सब ठीके अछि ने हँ हँ सब ठीक अछि एकटा गप कहब की अहाँ अपना पुतोहुके हटि लिअ सैंत लिअ बुझलियै से कहि दै छी हम ओ कुबरी बुढ़िया अहाँके अङ्गना जाइए हँ हर समय तऽ अहाँ पुतोहुसँ संघत केनाइ यऽ नहि तऽ पुतोहुके हटि लिअ नहि तऽ बुझियौ अहाँके अङ्गनामे की हैत से आब अहाँ जानबै हमरा बेटाके एकटाके बेटाके खा गेल दुइटा बेटा रहए आ एकटा बेटा हमरा जिन्दा यऽ आब घरवलाके बेमारी दुख भेल तऽ ओहिमे मरि गेल आ एकटा बेटाके ओ खा गेल आ एकटा बेटा रहल से हमरा आयल रहए नाता देल ओ कुबरी डनियाही बुढ़िया बुझलियै जे आब यऽ बेटाके भोज खाइ लए पठा दियै ओकरा अङ्गना जा देबै अहाँ भोज खाइ लए बेटाके आब एकेटा रहलै एकेटा ए तऽ हमरा पुतोहुके किया कहै छह तोहन बात आँय हमर पुतोहु डाइन अछि नहि तोरा पुतोहुके सिखबै लए जाइ छौ हट हटि लिअ पुतोहुके बा गोल लऽ कऽ कहै छी हमरा तऽ दुख देलकै राना बना बौआइ छी सोगसँ भौजी कहै छी तऽ भौजिए जकाँ रहू हँ। बुझलियै ने आँय जकरा देखै छियै सब एक हमरा एकटा कहू अहाँ सङ्गे जे हम गप करै छी एकर मतलब ई थोड़े भेलै जे हमरा अहाँके बीचमे गलत सम्बन्ध अछि अहाँ अङ्गना बड़ पढ़ि कऽ लिअ हमरा आयल रहै नोत दै लए जे बेटाके पठा देबै से कहै छलै ओकरो कए जेतै जकरा नहि देखियौ पठेबै भौजी हम। एतबे बात हैं सब एतबे हमरा पुतोह दिया कहैया ओकरा लग नहि रहऽ दियौ ओ डाइन छै हाँ, ओकरा से अहाँके पुतोह हटेने रहू पुतोहके हटेने रहू नहि तऽ अहूँ अङ्गना घरमे बाबू जुलुम भए जायत हमरे जकाँ एना कानबै आ एना बौएबै हमरा किछु नहि हैत हँ ककरो एने गेने किछु नहि होइ छै आ डाइन हेतै अपना घरमे हेतै हम तऽ आइ तक नहि सुनलियै जे डाइन छै आँय आ हमरा पुतोहके बदनाम करै छह अरे हेतै ओ डाइन अच्छा हम अहाँके कहलहुँ तऽ दिक लगल ने दिक लागल लेकिन पुतोहके हटि लिअ सैत लिअ हम कहै छी हम तऽ जाइ छी अखनी तोरीमे जकरा देखू सभटा एतबे बात कहैए पुतोहके हटि लिअ पुतोहके हटि लिअ एकर मतलब छै कि कए आदमी हमरा ई बात कहि देलक तऽ जरूर हमरा दालिमे किछु कारी बुझाइए अच्छा देखै छियै हमहूँ कनिया ये कनिया बाप रे हट घड़ी खाली घरेमे घुसल रहै छी आँय नहि काकी कोनो काम छलै नहि करै छलियै कहली कि आइ के बात पता है ना आइए रातिमे छै अमावस्या देखियौ काकी हम तऽ भूले गेलियै रहे देखियौ ओनाहिते अहाँ भूलैत रहू एनाहिते भूलैत रहू हर बात बात पर अहाँके हमरा याद दिलाबे आबै है आबे पड़ै है से तऽ ठीके कहै छियै काकी ओ तऽ अहाँ आबै छियै सब बातमे ताहि दुआरे कहली हँ कहू ने कि जकरा बैल देबै ने बेटीके ओकरा लए नया कपड़ा लऽ लेब नया कपड़ा हाँ नया कपड़ा लऽ लेब छै घरेमे ओहिके बाद लौंग लऽ लेब तीसीके तेल लऽ लेब कछुआके जे खपरी होइए से लऽ लेब काकी कछुआके खोपड़ी हम कतऽसँ ऊपर आब करबै जत्ता छै ओते व्यवस्था कऽ के इएह लै कऽ पड़त देथिन, नहि- बुझलियै धूप लऽ लेब दीप लऽ लेब सेनुर लऽ लेब टुकली लऽ लेब काजर लऽ लेब पिठार एते घोरि लेब अथीमे कोसियामे ठीक छै बुझलियै कोनो चीजके कमी नहि होइके चाही आइएके राति अहाँके बुझियौ आखिरी राति बुझियौ आइ अगर राति अहाँके सफल भऽ जाय तकर बाद तऽ बुझियौ हाका हाकी डाइन भऽ जेबै अहाँ हाका हाकी डाइन आ पूरा दुनिया पर अहाँ राज करबै जन्नी तकबै तन्नी बुझियौ जलिके भस्म सही भऽ कहै जेबै छथिन काकी तब तऽ हिनकरे जागता जेना हिनकरा देख कऽ सौंसे गाँवके लोक थरथराइ छै ने हँ तेना हमरो देख कऽ लोक थरथराइ तऽ ई बात याद राखब बुझलियै आ हे जखनी अहाँ घरसँ निकलबै तऽ पीछेसँ कोइ टोकै नहि कोइ रोकै नहि कोइ देखै नहि ई सब बातके ध्यान देने रहबै नहि तऽ बादमे फेर बड़ा दिक्कत हैत सफल नहि हैत अहाँके कोनो काज काकी टेंशन नहि लिअ हमरा की टोकतै आ की रोकतै एहि हिसाबसँ हम निकलबै ने हँ जे सफलता तऽ हमरा चाहबे नहि करी हर काममे सफल अच्छा ठीक है हँ। ठीक है तऽ हम चलै छी की फेर ऐ! आबैत जाइत रहब एम्हर आबू एम्हर आबू एम्हर आबऽ। तोरा कते हम समझा के कहलियऽ जे हमरा अङ्गनामे तू नहि आबल कर हमरा अङ्गनामे नहि आबल कर तोरा अङ्गनामे एलियो तऽ की तोरा खा गेलियो आँय कि तोरा चिबा गेलियो आँय कथी हमरा से तोरा हे, कथी के डाह कोन ठीक? तोरा हमरा से कथी के डाह हो से पहिले बता न कथी के डाह हमरा से कथी के डाह कथी के डाह छै से तो नहि बुझै छह कथी के? तो नहि बुझै छह ठीक है तऽ आँय? कहै छनि आँय जखन हे तो चुप रह चुप रह सबटा हम बुझै छियह किया पक्ष लै छहक से कथी बुझै? लोक बुड़बक नहि छै कथी जे बुझै रस्ते छै? पेरे हमरा कहने फिरै छै कथी कहै कथी छथिन? कहने हम पुरै डाइन सीख लेलियै कि हम कुबरी डाइन बुढ़िया डाइन छियै। छै हाँ, तऽ कथी छौ डाइन आँय, छियै कथी छौ तऽ डाइन छियै तऽ जिंदा तोरा रखती कियो तोरा काते चबा के खा गेलतियो हमरा जे आँय? दिन खेबह ने हाँ। नहि पचतह ए, हाँ दोसर नहि के पचतै। चबा के खा जबक हमरा नहि चबा के खेबह। सही बात कहै छियै बूढ़ के हड्डी बहुत मजबूत होइ तोरा खेबो तऽ पचबे नहि करबो हम तऽ काँच कुमार के खोजै छियै धिया पुता के खोजै छियै तकरा चबा आ के तऽ जो खाइमे ने बड़ा मौज लगैए तोरा घर में नहि छौ कोई काँच कुमार तकरा तकरा हम खैया खाइ छी तकरा तोरा खैया खा के हमरा की होतै बुढ़वा हड्डी खा के कथी जखन करबै? देख तखन लड़ै पर नहि उतरल रहथिन जाथिन देखै छियै हर हमेशा हमरा अपमान करत रहैया आइ के बाद अहाँके अगरा में हम टॉप अप रही हे, तऽ नहि अइ है, नहि अइ है। अहाँके जड़ी किया पड़त तऽ हाँ। यहाँ हमरा अगरा या हमरा लेकिन पुतोह के अहाँके बर्बाद दरवाजा पर हम कर कहियो नहि देलक। हमरा पुतोह के कहियो बर्बाद नहि कर अबै हम देलक। जायब। नहि हम नहि या ई मोहब्बत हमरा हन हन के बात कहैया हाँ। हमरा लग आबै छी ने हँ तऽ से अपना ससुर के एकरा तऽ समझाबै ओहिना अंगोरा पड़ैत रहै छै हाँ ओहिना पड़तै अंगोरा अंगोरा हाँ जखन गाम घर में जब आके लोग की की कहै छै आ से लोक से सुनबा हमरा तऽ। कोन मतलब ये आँय, कोनो बोल नहि। आबै हमरा घर में नून तेल जोड़ै ला आँय, नून तेल कोइ- जोड़ै कोइ ला। आबै हमरा देखै ला एको बेर हम मरै छी कि जियै छी से किछो जे घर में होइ छै तऽ कथी लए दौड़ल जाइ छै समाज के कहै लए आँय, हम नहि जाइ हे, छियै केकरो। तो जा जा तो तो हम जा तऽ जेबे करै छी हम तऽ जेबे करै छी लेकिन आइ के बाद हम अगरा में नहि टपब कनिया यहाँ आयब नहि टपिया यार ओ बिसराब नहि बुझलियै ओनाहिते गाँव घरके लोक सब सबके सनका देने है दोसर के बात पर रहत ओनाहिते अथी करब टेंशन नहीं लेथिन काकी हम एहि बुढ़वा मनसा के बात मानबै हम एहि बेटा करबै हाँ तऽ याद आ याद ये ना नहीं राखब। छोड़थिन रातिमे 12 बजे पक्का नेट 12 बजे ठीक छै। आँय, ई हमरा एहन ओहन कहलकै बुझैया नहि। बुढ़वा, है, एहन ओहन है, बुझैया। जा ना। हम जेबे हाँ, जा ना। करब, जायब नहि तऽ की? जाइ छथिन। जायब नहि तऽ की? आँय, हिनका एना किया दरवाजा पर बेइज्जत एलै करै कथी चाटे ले, भात रोटी मांगे ले, कि चाय पिए ला, पानी पिए ला, दूध पिए ला ए लिए? आँय? ओ तऽ हमरे अंगना में भेट जाइ छै चटै लए। देखिए आँय? देखिए देखिए, कथी लए सनाइ खिया के हमरा उपराग दै है। नहीं, नहीं खिया तऽ- के मोहब्बत हमरा उपराग दै है, खिया के उपराग दै है। उपराग आँय? दैया। आइ तक हमरा टोला मोहल्ला में कोई उपराग नहीं देलक, खिया के ही हमरा उपराग दै है। दोसर के अंगना में तऽ जाइ छै तऽ हरिया फोड़ि दै छै जाय काल में। हाँ, हरिया हाँ। फोड़ि दै छी, कहै नहीं है। जाथिन ई। ठीक छै, हम जाइ छै, ठीक। लेकिन ससुर के समझा लिया जे कहि देलियै तऽ हमरा से बुरा कोई नहीं हाँ, होतै। तोरा कोई से नहीं होतै। ओहिना खा दैया हमरा। खा नहि जेतै कि ओहिना चबा मुँहके जेबो चिरैत कच्चे। रहतै, चिरैत चबा रहथिन। जेबो। कले टेंशन लै छथिन। हमरा लग जे कोइ अबै छै अंगना घरमे बैठै लए, तिनकरा मिर्गी कले उप- हे चुप रह। कथी चुप चुप रह। रह? कथी चुप रह? आ? हे कहावत छै कि नीक लोक लग रहै छै तऽ नीक चीज नीक सीखै लोक छै। लग- ई जाते ने नीक लोक लग। आ की जे छै सुई धागा वाला खेल खेलै छै, सब बुझल अछि हमरा। सब खबरदार कहि देलियनि उल्टा सीधा हमरा एकटा नहि बात कहथिन। तोरा कहि दै छियह। हाँ। हँ, यदि तोँ डाइन बनऽके कोशिश केलह, हँ, तऽ सब तैयारी केने छै एकरा गुँ घोरि कऽ पियाबऽके, तोरो पिएतऽ, ताहि समय हम नहि जेबऽ बचबै लए। हम तऽ डाइन सिखबै तऽ सबसँ पहिले हिनकरे खैबनि, जे हिनकरे खैबनि, लबर लबर नहि करथिन से कहि देलियनि हन। कहै छियै छौड़ाके ओ फोन घोरि कऽ कऽ। कऽ, छौड़ाके फोन कऽ कऽ कहै छियै। घरमे ई आगि लगबै आँय? छथिन, ई आगि लगबै हम आगि छथिन। लगबै छियै? हाँ। हे, एगो लोक के सब ससुर झाँपै हे, छै, आ ई हमरा घरे पर लोक छथिन। ओहिना कहै छै, लोक ओहिना कहै डाइन छै। केकरो अंगना गेलै तऽ आँय? डाइन ने लोक सीखै छै, केकरा अंगना नहि जाइ छै के बैठै लए? जाइ छै तऽ डाइन नहि सीखै छै। डाइन। जखन हमरा आउ, देखलखिन हे, ने कतौ जखन आउ तखन देखी बुढ़िया संगे बुढ़िया गप सप करैत आ रहब। बूढ़ सूढ़ छै, कतऽ गेल छलहुँ? बुढ़िया लग गेल छलहुँ। ओहिना नाच करैत रहथिन, ओहिना।